जिंदाबाद जिंदाबाद गुफरान मुखिया जिंदाबाद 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 गुफरान मुखिया जिंदाबाद। नमस्ते प्रणाम अपने सबके। कान खोल के सुन लू, अहाँ सबके आवाज नहीं सुनाई दे है हमरा, एको रत्ती कानमे नहीं सुनाई दे है। अगर अहाँ सब नहीं बोलबै तऽ लाठी लऽ के मारब। हमरा साथ साथ कहियौ अहाँ सब आ गुफरान मुखिया जिंदाबाद। अपना पंचायतके विकास करतै गुफरान मुखिया जिंदाबाद, गुफरान मुखिया जिंदाबाद, गुफरान मुखिया जिंदाबाद। देखियौ अहाँ सब चोर डकैतके वोट दऽ के जिता के केलियै, कुछ गाँवके पंचायतके विकास नहि केलखिन ग। अहाँ सबके कहि दै छी, अपना पंचायतके आ ग्राम क्षेत्रके विकास चाहै छियै तऽ अहाँ सब एगो बढ़िआँ मुखियाके चुनियौ आ भारीसँ भारीसँ महतोसँ विजय बनैयौ। आ ओहि मुखिया जीके नाम छै गुफरान मुखिया जिन्दाबाद, गुफरान मुखिया जिन्दाबाद। अहाँ सब चलियौ साथमे गुफरान मुखियाके पासमे आ भारीसँ भारी महतोसँ गुफरान मुखियाके विजय बनैयौ, अपना पंचायतके मुखिया बनैयौ। अपना गाँवमे रोड बनबाउ, नीक नाला बनबाउ, नल जलके काम रुकल है ओ एकदम चकाचक भऽ जायत। गारंटी लै छी, 100मे से 100% गारंटी लै छी। अगर मुखिया जीत गेल गुफरान तऽ अहाँ सबके हम वादा करै छी घरजोड़ा रामजी कि अपना पंचायतमे है नाला जरूर बनबेबै ग। हम वादा करै छियै, बुढ़ापामे 60 सालके उमरमे हम वादा करै छी अहाँ सबसँ। आ घूसखोरी के कहलकै ग कि पंचायतमे हो जेतै? घूसखोरीके नाम निशान नहि रहतै। लुटेरा सब घूसखेरा सब है पंचायतमे, खाली लुटेरा घूसखोरा लटखोरा सब भरल है। अहाँ सब कान खोलि कऽ नहि सुनै छियै, अहाँ सब सावधान नहि होइ छै। ओहि दुआरे अहाँ सबके पीठ पीछे अहाँ सबके बात पूछि लै है मुखिया सब आ जाके जे है पंचायतमे अहाँ सबके कहि दै है वोट दो, हम जिता दै छियै अहाँ हम अहाँ, आ कोइ काम नहि करै है मुखिया सब। 100मे से 100% हम गारंटी लै छी अहाँ सबके, हाथ जोड़ि कऽ कहै छी, कान खोलि कऽ सुनलहुँ अहाँ सब। अगर अपने सब गाँवके विकास चाहै छियै, अपना पंचायतके विकास चाहै छियै तऽ नीक मुखिया चुनियौ। आ चोर लुटेरा डाकूके अहाँ सब वोट दऽ के लुटेरा सबके लटखोर सबके वोट दऽ के जिता दै छियै आ किछु नहि करै है पंचायतमे, अपन घर बंगला गाड़ी घोड़ा सब खरीद लै है। हमरा अहाँके काम आइ तक कोनो केलक गप पूरा नहि, बाथरूमके काम केलक पूरा नहि, नल जलके काम पूरा भेल अभी तक भेल गा नहि भेल। सब गाँवके मुखिया सरपञ्च सब बना दै ग, अपना गाँवके पंचायतमे केकरो भेल ठीक से काम? नल जलके काम अभी तक रुकल है, रोड नहि बनलै ठीक से, नाला नहि बनल है। जब सरकार कहि देलकै गाँवमे नाला बनैके चाही, नालाके पाइ आयल है, गाँवमे नाला नहि बनि रहल है। बरसात होइ है सबके घरमे पानि चलि जाइ है। अहाँ सबके सोचैके चाही कि अपना पंचायतके विकास करबै, एगो नीक मुखिया चुनियौ। अहाँ सब मुखिये चुनै छियै चोर डाकूके लटखोरके। अगर अहाँ सबके अपना गाँवके विकास करबाबैके है, अपना पंचायतके विकास करबाबैके है तऽ एहि बेर गुफरान मुखियाके वोट दियौ। घूसखोरीके नाम निशान नहि रहतै, घूसखोरके नाम पर 1 रुपैआ नहि लेता, गरीबके मसीहा है। आ सब छाती पीट के कहै छी, 60 सालके उमरमे हम घर जोड़ा रामजी हम गारंटी लै छी अहाँ सबके कि पंचायतमे 1 रत्ती नहि घूसखोरी होतै। आब अहाँ सबके दिलासा दिलबै छी हम कि हर गाँवमे अपना पंचायतमे नाला बनबेबै, नल जलके काम पूरा करबेबै, हम घर जोड़ा रामजी कहै छी, आ रोड बनबेबै। चलू चलि कऽ सब अपने सब चलू आ भारी से भारी माटो से गुफरान मुखिया के बेर अपना पंचायत से जितैयौ आ उनका के अपना काम काज करे के मौका दियौ। चलू गुफरान मुखिया के जिता के अपना पंचायत के अपना गाँव के विकास करियौ। अपने सब गोटा कहियौ एक बार जोर से, गुफरान मुखिया जिंदाबाद, गुफरान मुखिया जिंदाबाद। पूरा पंचायत में सुनाई दे के चाहिए एहि बेर हमरा कान में, गुफरान मुखिया जिंदाबाद, गुफरान मुखिया जिंदाबाद। अहाँ सब कान खोल के सुन लू। अगर पंचायतके विकास कोइ कऽ सकै है तऽ गुफरान मुखिया कऽ सकै है। कान खोलि कऽ सुनलू, अगर घूसखोरी बन्द करैके है तब, अत्याचारी बन्द करैके है तब, अपना गाँवके विकास करैके है तब, अपना पंचायतके विकास करैके है तऽ अपना अपना पंचायतके विकास करबै, अपना अपना गाँवके विकास करबै तऽ अहाँ सब नीक मुखिया चुनू आ भारी से भारी माटो से ओहि मुखियाके विजय बनैयौ आ कोइ घूसखोरी नहि चलतै ग अपना पंचायतमे। अहाँ सब पहिले वोट दै से पहिले कहै छियै कि एगो बोतल पीबै, 500 रुपैआ लेबै तब वोट देबै, तऽ उएह मुखिया ने घूसखोर होइ छै आ लटखोर होइ छै, चोर बेईमान होइ छै। तऽ घूसखोरी बन्द करैके है तऽ अपने आपके अहाँके काबू करय पड़त आ बढ़िआँ मुखियाके चुनियौ आ चलि कऽ भारी से भारी महतो से गुफरान मुखियाके एहिबेर अपना पंचायतसँ जितैयौ। आ सब बच्चा बच्चाके कानमे गूँजैके चाही, सब बच्चा बच्चाके कानमे गूँजैके चाही, गुफरान मुखिया जिन्दाबाद, गुफरान मुखिया जिन्दाबाद, गुफरान मुखिया जिन्दाबाद। अहाँ सब समझि लू, अहाँ सबसे हाथ जोड़िके कहै छी, अगर अपना गाँवके अपना पंचायतके विकास चाहै छी, घूसखोरी बन्द करय चाहै छी, अत्याचारी बन्द करय चाहै छी, तऽ अपने सबसे निवेदन है कि गुफरान मुखियाके जितैयौ। एहि सबसे हम गारंटी कहै छी, घरजोड़ा रामजी छाती बुझिके एहि सबके गारंटी है कि गुफरान मुखिया एहिबेर जीतत तऽ गाँवके पंचायतके विकास करायत। एक साथ चलू अपने सब कहियौ आ गुफरान मुखिया जिन्दाबाद। हमरा पीछे पीछे आउ आ चलू कहू गुफरान मुखिया जिन्दाबाद, गुफरान मुखिया जिन्दाबाद, गुफरान मुखिया जिन्दाबाद। चलू हमरा साथे अहाँ सब, गुफरान मुखिया जिन्दाबाद।